जाइ छियै आइ कनि कलम टाइम लेबै आ एबै तऽ कामो करै लए चलि जेबै। बड्ड गर्मी लागि गेल। बूढ़ शरीरमे आब ओतेक जान नहि ने छै, कनि सुस्ता लै छी। आब जाइ छी चाय पी के आ चलि जेबै काम पर। ओ पेट झरी काका, काम पर नहीं जेबह? चलो चलो, चाय ताय पीब के अबै छी। देखऽ तऽ अखन तक केना गाय भैंस मुँह ताकि रहलैया, अखन तक कुट्टी नहि देलकै खाय लए। सरवनवा छिया रो। खो, आराम से खा जाइयो, आटा आनि के छिटवा देलियै। सरवनवा छिया रो, लेट भेल जाइ छै, काम पर जायब चाहे ने नहि या। हैया बाबू लग के आबि गेलियो। बाबू एगो बात कहियो? कह। बाबू ठंडा बढ़ि गेलै, जैकेट आर कीन दए ने हौ, बहुते ठंडा लगै छै आइ काल्हि। हँ रो, जैकेट किन दे। कमाइत कमाइत हमर गाँड़ फाटे। ई टी शर्ट हमरा 5 साल भऽ गेल पहिरैत पहिरैत। नाना जे देने हो दहेज में चद्दर, से तो ट्रंक में राखल जो, माय के कहियो निकाल के देतो आ गांठी बांधि लिहा वएह से। जब जैकेट किने के औकात न हो तऽ कथिया जनमेलो हो? ला भी सुखले या ने बाप से जवान लड़बे आशा जो ना केहन खाला काटि देतो। काज करै ला जाब। छौड़ा बिगड़ि गेलै, समय ओतने आत काम धंधा करल से बियाह करा दियौ। बियाह करा दियौ? अखन हम अपने छी दू दू गो मौगी रखे वाला। खाय ला निकाल, काम पर जेबै जो। आह, आह, जाइ छी आब काम करऽ। सरवनवा रहो, साइकिल लकैया, लेट भेल जाइ छौ। ला बाबू। लाब, जा जा। बौआ रौ, लड़की तड़की नहि छौ भाँज मे? बियाह करितहुँ। तोहर तऽ बियाह भऽ गेल छै, एहि उम्रमे बियाह करबहक? एहि उम्रमे बियाह करै लए या तऽ सरकारी नौकरी चाही, नहि तऽ पाइ चाही। अपना लग पाइ बड्ड छै बौआ, तू लड़की के जोगाड़ कर न। लड़कीके जोगाड़ तऽ भऽ जेतै, करियै बात तऽ। कर। काका, हम कनि बगलमे बात करि लै छियै तऽ। करि ले, करि ले। हेलो, कहलहुँ कतऽ छियै? एकटा मुर्गा फँसल छै, आउ ने। नहि नहि नहि, बूढ़ नहि छै, आउ ने, पाइ बड़ छै बुढ़वा लग, आउ ने। अहाँके थोड़ी ने ज्यादा दिन रहबाक यऽ, अपन पाइ चूसि लेब, आबि जायब अहाँ। ओतऽ आबू, अहाँके केरा गाछ लग। ठीक छै काका। हो, इएह ड्रेसमे बियाह करबै? कमसँ कम जा कुर्ता सब लगा लिहक। हम पंडीजीके फोन करै छी आ तू पहुँचऽ, हम जतऽ फोन करबै ततऽ अबिहक, ठीक छै? बौआ रो, एक बेर जे भटगम्मरि बियाह केने छलियौ, ओहिमे जे कोट पहिर के गेल छलियौ, से कोट रखने छियै? ठीक छै काका, मस्त लगै छलै। जा, इएह कोट पहिर के तैयार रह। उएह पहिर लेबै, चल। कनि ओहो छोड़ीके फोन कऽ दै छियै, कतऽ रहि गेलै? कतऽ रहि गेली गे? जल्दी आ ने तऽ, सब कुछ तैयार छै। यो हम केरे गाछ लग छियै बैठल, हमरा तऽ डर होइया कोनो लोचा तोचा नहि ने है। काका कतऽ रहि गेलक हो? सब लेटे करे में मने रहै छक तू सब, कतऽ सब पहुँचल छै यार। भैया बौआ आबि गेलहुँ, आबि गेलहुँ, बस भऽ गेलै, कुर्ता आर कोट आर पहिर लेलियौ हम। सेंट तेंट मारि के कतऽ चलि गेलियै यौ? बस आधा घंटा में आबि गेलहुँ मोगी, तू टेंशन नहि ले। कतऽ रहि गेल यौ? आबै छै, कर लिअ काका के फोन, अहाँ टेंशन नहि लिअ। यौ जजमान जल्दी करू ने, हमरा दोसरो बियाह करै लए जबाके दोसरो ठाम बियाह करबै ने यौ। जल्दी करू, जल्दी करू, बजाउ दुल्हाके, बजाउ जल्दीसँ। सभटा सामग्री तैयारे, कनिया बैसल छै, तखन अखन तक अहाँके लड़का नहि आयल है। लऽ जल्दीसँ बजा कऽ लड़काके। हँ हँ आबि गेलहुँ पंडीजी, आबि गेलहुँ। नैन मिलते ही चैन खो जाए। हे बड़ बड़ लड़का छै यौ, केना बियाह करबै एकरा से हम? हम बूढ़ छियै ने, ई नहि ने बूढ़ छै, अपना लए बड्ड छै, बड्ड। बात सुनू ने, ई बूढ़ छै ने, पाइ छै बड़ बुढ़वा लग, अहाँके कनिके दिन तऽ रहबाक यऽ, कऽ लिअ। बैठियौ बैठियौ दुल्हा जजमान, बैठियौ बैठियौ। हाँ तऽ जजमान दक्षिणा जमा करू। पंडीजी दक्षिणा बैंके में छै, फोन पे कऽ देब। अरे बा, अहाँ बुढ़ारियोमे फोने पे चलबै छियै यौ? अरे बा, ओहो बेर तऽ अहाँके बियाह करेने रहौं जजमान, तऽ ओ बेरका दक्षिणामे कनि मनि पाइ बचले छै, से हमरा बेटेके मोबाइल पर मे फोन पे कऽ देबै। जेना जेना हम मंत्र पढ़ै छियै तेना तेना अहाँ आओर ई मंत्र पढ़ियौ, आ जेना जेना विध करै छियै तेना तेना विध करी। हा हा हा, कोना नहि, कोना नहि हेतै पंडीजी, हेतै। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलाय तनो हरे। ओम सुमुखस्यैकदन्त, ओम सुमुखस्यैकदन्त सकपिलो गजकनक लम्बोदर से विकटो विघ्नासु विनायक धुण्डके दुर्गणा धक्तुभाल चंद्रो गजानन द्वार सीतान नामान देम व्यासाय विष्णु रूपाय व्यास रूपाय विष्णुवे नमो वै ब्रह्म निवास स्थान दुर्गे। ओम स्वस्ति न इन्द्र वेदसवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारक अरिष्टानेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु स्वाहा। हाँ लिया। आ सर्व मंगल मंगल शिवे सर्वार्थ साध के शरणे तम के गौरी नारायण नमस्ते स्वाहा। इएह छी अपन सुंदर भवन। ई की कहलियै यौ? तू कहने छली ने हमरा बुते काम नहीं आ करल, ताहि दुआरे हम एकटा और कानि लेलियै, आब काम करतै तो आब नहीं मेहनत करऽ पड़तौ। तऽ जय मिथिला दोस्त, केना छी अपने सब? तऽ दोस्त ई वीडियो अहाँ सबके केना लगल तऽ अपन मिथिला धाम चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ दोस्त। ई दोस्त ई वीडियो बनबै में बहुते मेहनत लगल दोस्त, अहाँ सब एनाहिते सपोर्ट करबै दोस्त, हमरा आरके और नया नया वीडियो यूट्यूब पर डाल करबै। जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला। मंगल भवन